हैं मलकिनी हम नहीं दैत रहे तैयो हमरा मार के जबरदस्ती छीन ले। हां हम सब कुछ देख लिए या कहां नहीं पड़ते एकरा त आब जाइ छी माय से मार खेब तोरा देखिया केन बढ़नी के my my कानू कर खाली कानू कर हम ना चल चलो पहले यहां। अरे बिकिया रे अरे नीक केले जाय कोदार नहीं देले नहीं त नहीं देखतो त बुझले सनकुटा उड़ा दितो उड़ा दितो तम तम तम। अखनी की कहिया कनिया हमर पुतहुआ जे नीमन ह से बाते छोरा भोरे उठ जाय है पट दबर नहा लेलक सेंट उंट छीट लेलक आ चल गेल अपन बाइक लेलक आ चल गेल ड्यूटी पर। ये काकी अहू लेकिन छने में छन घरे छने में दोसर घरी क दै छियै कथी भेलै से हमर पुतहुआ एहन आदमी। हाँ। हम देखै छी अपना पूरा परोपट्टा में कोई नहीं हे 1,20,000 रुपया हमरा हाथ क देलकै कैला जमाई के इलाज कराओ फला कराओ। आइ काल्हि के जमाना के कोनो पुतोहु अपना सास के 5 पाई दै है। ये वही दिन त केहन केहन बात बाजै छलियै हमर पुतोहु यानी एकोटा टहल नै करे ने कुछ आ आइ पैसा देलक त केना पलट गेलियै यै कहते या के यहे कहै चाम के मुंह है जखने भेल कुछो से कुछो बका गेल। देख तामस पित्त पर बजनाय आ दिल से अखनी हम दिल से बजै छियै। तामस पित्त पता लोक अपना बेटियो के गरियोबै है बेटो के गरियोबै है। अहाँ के दिल नहीं बजैया काकी अहाँ के जब पैसा देले हो ने से पैसा आते बुआर बड़ाई करैया जो हम सेलिया सेलिया के बजे का है हमरे अन्य नगर नोटिन परोपट्टा में कोई नहीं से बजैया तो वह त अहाँ के पैसा देले तैसा त मिठ मिठ देत नहीं देत नहीं पुतहुआ है हमर सरकारी पुतहुआ है सरकारी कमौटी है ओकरा ला। हां त दूसरा दिन कहिया रहै छी बुराई करै त आइ त बुराई नहीं करबै त करबै। भगवान लोग के जलम दे भगवान के लोग चार गो गार पड़े जखनी रौदा होय तखन आय त के मतलब कथी दिल से गार पड़े है यही समसन खराब आदमी भगवान के ओही समसन थुथुर आदमी हमरा ला बैठल अबै हे यहां छी हमरा घरे आइल हम न हे खबरदार अहाँ के घरे हम आलिए भीख मंगला न दूगो बात की बतिया लेली माथा पर चढ़ गेली हमर। ये हम कखना के माथा पर चढ़ गेल हमरा माथा पर चढ़ गेल माथा पर चढ़ एकरे में हमर नौकर या त नौकर के पैर धोइनो नहीं होबा। हे केकरा कमाई पा पुतहुए के कमाई पर नौकर रखने छी त पुतहु त हमर है। हां त त छहर महर जो होय ने सब पुतहुए के कमाई जो मुंह हो त मुंह के झाँप कर राख के झरकल मुंह झपने सुंदर लगै है उ घर के चलबे चार गोरा थूक फेंकता झरकल मुंह यहां के है पैसा के तोरे हो तोरे पैसा नहीं आइ दिन से आइ दिन से कलकतिया वाली से बजनाय तो बंद कर बंद कर। ये यहाँ एलियै हमरा घर हम नहीं गेलियै अहाँ घर त हम एलियै त तो कैला हमरा खोर नठाइ देले आ कोनो बात कहै छी त सुन ना बुझ ना कैला हम अहाँ के बात सुनू भगले ल से जना वही पर त सास छोड़ देनी हूं हे सास छोड़ सरकारी ढवा पर एत गुमान करे कहू जे अपन कमाइल रहती तब और कत छर मर करते बा या या बैठो ला बैठो my my गाय कैला बिनिया छी सा सा आ गया हम त ओनी तकै छियै कत गेलै मेजमान कत गेलै मेजमान नहीं मारते सुत तू ओकरा माया करै छी कथी भेलै करतूत जे ओकर सुनबही त की कहियो अपने सनक जइबे कथी केलकै से ओहन गलती करऽ वाला त नहीं है। हां 3 आदमी रखबार छलै ह तो छलै ह दू गोर नौकर छलै ह तब मेहमान के हम दशा क के मारल हिया दिमाग चाट लेने है एकरा हम कहलियै से जाओ गोलगप्पा सब कोन काम करे देख के आओ। आ ई गेलै ओकरा पछा पछा हमहू गेलियै गए दैया देखलियै ई गोलगप्पा के धइ के मारै छलैया कैला कैला ई कथी कहै छलै हम कोदार तमबै हम नहीं के देलकैया ई खुमे पिटलकैया त गोलगप्पा देखी सान सान नहीं त कान पकड़ के उखाड़ दे। सुन एकटा खिस्सा बुझल है चोरबा के जे बैंक में नौकरी the देलकै सरकार चोरबा के कहलकै बैंक ने नौकरी कर ढौआ कोरी के कमी नहीं रहतो चोरी नहीं करिए लेकिन शिक्षा त चोरबा के रहे बेचारा तले चोरबा लगलो ते ढौआ छोड़ के तले चोरा ओहने है त अहाँ चिंता नहीं कर जते ढौआ कोरी चलू ना सब ओकर मतार दिया देलको। कथी सब the देलको। आब अपना सब चल टूर पर आ एकरा जे से इलाज करा देबे। गई my गई सच्चा के ढुआ the देलको। हां गई इलाज त बहना मेहमान कहियो ने ठीक होतो खाली मुंह रहिए बनेने ओहिना। हां मेहमान चलो टूर पर। My हमरा सोना के बना देबी कि नहीं? कत बात के कप घूम फिर कप नहीं फेनु मारत नहीं मारता इलाज करेबै मेहमान के सुंदर बनेबै। हीरा हां हीरा मेहमान ठीक भ जाता। ठीक हां चल मेहमान ठीक ना ठीक भ जाते। चलो चलो ना उठ चलो इलाज करवाला। हे जाय छी आ मेहमान के लाका हॉस्पिटल रांची। ठीक है हीरा। हां चलो चलो। सुन कथी खैला के भाई ओते पिताई छी केना नहीं पीते थी ये ओते नहीं पिताउ ना। आब उ सब त गेलै रांची आ पितेबे त दुइए कोई त छिए घर एते एते ये समझ क क जमाई के ठीक करबी बेटा है के घर में बैठल से ध्याने न है। आब की करबे जमाई के गेलै ठीक करबे ला कहो ठीक भाई त भगवान दया से त अपन घर जेते उहो सब। हम 1 2 3 कहै छी नहीं जेते त नहीं जेते। ई बुढ़िया के नाटक होते हमरा से पैसा ठक के are कुछो नहीं। कते दिन ठकते 1 दिन 2 दिन 3 दिन और ओइ के बाद आइए अही कहू तो जीजा के घरे धन संपत्ति नहीं इलाज नहीं करा सके है सही लाइफ के इलाज करबै ती कहां धन संपत्ति रहते तब न इलाज करबेते। नहीं है के कहां जना देखनी ही नहीं रही। ओकर अपने भौजाई है ने। हां महामक्खी चूसे तैला कथी है अइला मताई रे महादानी है। हाँ। सबके दान करने फिरे है तो अपन पैसा दौक न दूसरे के केला ले है। ठीक है ओते नहीं पिताव अगला महीना के पैसा ल के स्कूटर किन लेब। अगला महीना पैसा सब भ जेते तो 3 महीना रुके किन लेब तब तो होते ने। चुप दुनु मतार बेटा एके रंग छी। बढ़ियो बात कहै छी त लागि जाए आइन ओते पितेला से की है अखन हमरा दिमाग खराब है। सुन कथी हरदम सुनू न सुनू न ओते नहीं पिता ना एना नहीं करू न अखन हमरा माथा गरम है अखन कुछो नहीं कहू। त माथा के ठंडाओ न कैला ते गरम रखने छियै ठंडेबे त नहीं हैत माथा दबा दू ओते नहीं टेंशन ले पड़े बुझलियै ओते घर में होइते रही। ओते त नाटक सबके घर में होई अपना घर में थोड़ा ही होई है। लेकिन जे कहू माई बड सातिर है सातिर है त अहूँ बनू किया करे पर पानी फेर दे। टेंशन नहीं लू तब ठीक भ जेते। एकटा गिरथाइन नहीं है से आयल छले हमरा घर के कलकत्ता वाली काकी ओकरा काकी के कहतै। हां हमरा घर आयल छले कखनो अपना पुतोह के बड़ाई करैत रहे है कखनो बुराई करैत रहे है। हम तो समझबे नहीं कर छी ओकर बात कथी चाही। ये यहाँ ने जाने छियै ओकर पुतोह नहीं 3-4 महीना के छले पैसा जमा कइने तो उ पैसा छले जमा कइने स्कूटी किन लागी त ओकरा साउस के बजलकै पिफी साउस के। ओइ गाछी नहीं है ओतका ओ नी जहाँ गाँव लके नहीं है अपने गांव के ओइ कता नहीं घास कर जाय छलियै ए शीशा ला। हां हमरा काकी के बजलकै तब दुनु खटपट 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 करते करते तब देलकै ओकरा पैसा। हां उ त ओहने है ये त अहाँ कैला बीच में बाजै छी कानो फाड़ देत लोल वाली का कहतन आइए तो पैसा ल लेलकै या। हां पैसा ल लेलकै या कहलकै 3-4 महीना अब नहीं मंगबै या तब स्कूटी किन लिया लागी हमरा बहिन के। केहन ई लोभित सौतीन चुप ला तू केहन ई लोभित है नहीं से कथी कहू हम ई त माछी के गार में से घिउ निकाला वाली है। ये पुतोह के पैसा लै है आ बेटी जमाई पर उड़बै है। ओइ के अलावा और ओकरा कोन काम है।